हल्का रंगीन करू। कपार सबक एड़ी तक ई सब मसाज करै छै। आब एहिमे से अहाँके लाल रंग जे छै हटा रहल छै। मसाज अहाँके कम्प्लीट भऽ गेलै और काफी बढ़िया गेला और ये दाग देखा रहल है, एकरा अखन कनि टाइम लगतै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम विदा भऽ गेलहुँ हैं मधुबनी, कियाकि मधुबनी में पहिल बेर खुजलैया मसाज एंड थेरेपी सेंटर। तऽ हमरा अखन अहाँके कपिंग थेरेपी कप थेरेपी लैके और मसाज करायब, डीप टिश्यू मसाज, कियाकि बहुत तरहके सुविधा छै, देखलियै। तऽ चलू अहाँ सबके लऽ चलै छी मधुबनी वाटसन हाई स्कूल के सामने और देखबै छी जे मसाज कते बढ़िया मधुबनी में भऽ रहल छै। बढ़िया छै कि खराब ओतऽ तक गेलाके बाद पता चलत, लेकिन हम जे देखलियै या और जेना हुनका लग क्वालिफाइड लोक सब छथिन तऽ हमरा बुझाइ जे बढ़िया होइत हेतै। तऽ चलल जाय मधुबनी। विदा भऽ गेलहुँ हेँ, सूर्यास्त होइवला छै, जे घड़ी नहि पहुँच जाय मधुबनी। ई अहाँके इनकर थेरेपी रूम छै, देखियौ ये थेरेपी रूम दुनू छै। मसाज एहिमे होइ छै स्पेशली, एहि मसाज थेरेपी सेंटर। और मसाज बहुत जरूरी होइ छै, ताहिमे अगर हम जेना प्रोफेशनल छी तऽ डीप टिश्यू हमरा लेल तऽ दूटा रूम छै, बेडरूम किचन बेड सब प्रोफेशनल लगायल है, पूरा प्रोफेशनल है। ये जामा वगैरह, जामा वगैरह दोनों में सेम व्यवस्था है, अलग अलग है? नहीं, तो उसमें आपको मसाज का है, इसमें सिर्फ कपिंग का सारा सेट। उसमें कपिंग थेरेपी का मसाज वाला सेहो देखबै छी। एक सेकेंड, ई एकर सेकेंड रूम छै, देखियौ ये। और ई अहाँके देखियौ एहिमे प्रोफेशनली मसाज है, एहिमे अहाँके बेड जे होइ छै मसाज के से प्रोफेशनल अहाँके मिरर देखा देब, मिररो काफी सुन्दर लगेने छै लोक सबके देखाइ दै दुआरे। और फोन अलाउ नहि केने छथिन, सबठाम मोबाइल नहि हेबाक चाही, ताहि दुआरे सबटा प्रोफेशनल छै। आयल आयल सब आप जो होता है वो प्रोफेशनल, जिसको जो चाहिए वो यूज करते हैं ना? जी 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 सर। जैसा आपने पेज में देखा था उसमें। जी, जी। ई इनका छै, ताकि हमहूँ मसाजे लेबै लए लेबै, कियाकि जे बॉडी बिल्डिंग से छै या जे स्पोर्ट्स से छै या नॉर्मल आदमी छै, सब अलग अलग मसाज होइ छै। बॉडी बिल्डिंग से छी हम तऽ डीप टिश्यू मसाज छै, कि उसके बॉडी स्ट्रक्चर पैघ होइ छै। कपिंग थेरेपी सबके अलग अलग होइ छै, अलग सबटा उपाय छै और जिनका अलग दुनू आदमी दुनू प्रोफेशनल छथिन। ये जो भी कस्टमर आते हैं तो नया लगाते हैं आप लोग ना इसको? जी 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 बिल्कुल। और उसके बाद ये फिर इसको वेस्ट हो जाएगा एक बार यूज ना, पूरा हाइजीन का पूरा ख्याल रखना है। आप प्रोफेशनल हैं? जी जी। क्या नाम हो गया आपका? सिद्धेश कुमार चौधरी। सुदेश कुमार, आप कहाँ से हैं? डुमरी से। डुमरी से। एक आपके झारखंड के हैं? जी जी। सब प्रोफेशनल है, तीनों लोग प्रोफेशनल। जी। चलिए अपना काम आप शुरू करिए। इसको क्या बोलते हैं? सर इसको इसका आप लोग का नाम होगा ना इसका, या बस ये यूज होता है मसाज में ना? हाँ, मसाज में यूज होता है, इसका नाम भी है। नाम नहीं याद है? नाम याद नहीं है। मैं झारखंड से। झारखंड में कहाँ से? झारखंड में रामगढ़ से, रजरप्पा प्रोजेक्ट। तो ये मतलब कितने दिनों से आपको लगा मतलब इसको ट्रेनिंग लेने में, इसका सीखने में? हाँ, और मैं योगा ट्रेनर भी हूँ। ओके। योगा एक्सपर्ट भी हूँ और मैं जुम्बा क्लासेस भी लेता हूँ और मसाज एरोबिक्स क्लासेस भी लेता हूँ। मसाज भी। हाँ हाँ। मतलब ओवरऑल आप इसी फील्ड में हर चीज़ का नॉलेज लेके बैठे जी हैं। जी जी बिल्कुल। हल्का हल्का रंगीन करू, स्लाइडिंग। इस तरह पहुँच गई। अलग अलग प्रकार के इक्विपमेंट सब रखने छै। हाँ मैम। अभी कर गए उसमें उस बार। आब अहाँके नेक्स्ट जे छै ओ कपिंग थेरेपी, और ई बहुत हेल्दी छै। एहिमे अहाँके बहुत तरहके चीज जानै लए भेटत। भैया इससे क्या फायदा है इसका, मतलब ब्लड क्या बोले हैं अभी? ये ब्लड फोर का जो ही पे रहता है ना, ट्विस्ट हो तो पकड़ जाता है, कहीं का मसल का ये ट्विस्ट पकड़ जाता है, एक साइड का मसल रहता है, किसी को हाथ में प्रॉब्लम हो रहा है, घुमाने में प्रॉब्लम होता है, शोल्डर का लीज हो जाता है, ग्रुप के मतलब फंस पा जाता है, उसमें हमें बहुत फायदा करता है। वहाँ का ब्लड फ्लो तेजी करते हैं इसके यूज। मतलब ब्लड अगर मोटा होगा तो वो पतला कर देगा, ऐसा जी कह जी रहे हैं? जी। हाँ, ब्लड सर्कुलेशन जो है ना उसमें इम्प्रूवमेंट आ जाता वो है। बेटर हो जाता है ना। हाँ, बेटर। शुरू करी। एहिमे कनि दुखेबो करत, अहाँ सब निश्चिंत रहब। हाँ, ठीक छै। जी। वो भी मिला सर। जखन कऽ रहल छै एकरा कपिंग थेरेपी कहै छै। अब ये 10 मिनट के लिए हम छोड़ देते हैं इसे, जहाँ का ब्लड फ्लो मतलब कम रहेगा उसका वहाँ पर ब्लैक ब्लैक स्टार पूरा आ जाएगा ये चीज़। 10 मिनट इसको होल्ड हाँ, करो। जी जी जी। हमारे पास मतलब मसाज भी दो मसाज है, एक सुडीन मसाज है और दूसरी भी जैसे कोई भी आता है। कपार सबक आ एड़ी तक ई सब मसाज करै छै। रंग बिरंग के अहाँके औजार सब भी रहत, बंदूक तंदूक लगायत, गोली तोली सबटा। जे जे प्रोफेशनल होइ छै, हम ओकरा मजाकमे कहि रहल छी, लेकिन अलग अलग इक्विपमेंट्स छै, अलग अलग अथी छै, काफी बढ़िआँ काज कऽ रहल छथि। मतलब एकटा कहै छी, सच बताउ तऽ राजशाही फील अबै छै, बड़ी संतुष्टि होइ हमरा, एकदम ओंघा गेल छी, लेकिन तैयो वीडियो बनबै दुआरे जागल छी कनि। जिसमें वो होगा ना ब्लड फ्लो नहीं होगा, वो दिखा दीजिएगा, बता दीजिएगा। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। देखिए इस पे हम कप लगाए थे सर को अपने, ब्लड फ्लो इसका मतलब बहुत अच्छा है सर का, कोई ऐसा इम्प्रूवमेंट नहीं है, ऐसा नहीं है, बस थोड़ा लोअर बैक में है, थोड़ा इसमें है ये मतलब L5 व L5 व L4 के पास ये चीज़ का प्रॉब्लम थोड़ा हल्का लोअर सारे बैक में इंजेक्शन नहीं डालना होता है, जहाँ क्लॉट होता है वहीं हाँ, डालना होता जी है। जी जी सर। तो क्लॉट वाला कहाँ है? अब जरा फिंगर ये में ये इस ये जगह पे। ये जगह पे है आपको। लोअर बैक पे। हाँ, जी जी जी। जो लंबर वाला जो प्लेस होता है ना, हाँ। वहीं पे आपका जाता है। वही में से अहाँके लाल रंग जे छै एकरा हटा रहल छै। मसाज अहाँके कम्प्लीट भऽ गेलै और काफी बढ़िया केला। और ये दाग देखा रहल है, एकरा अखन कनि टाइम लगतै, ठीक है। बाकी एक नंबर मसाज केला है, बॉडी पूरा पंप बुझा रहल है और सुंदरो लागि रहल है देखैमे। तऽ ई अहाँके नवनीत भैया छथि। हम बता दी पहिले जे बहुत दिन से ई फिटनेस लाइनमे जुड़ल छथि और ई एकटा एहन कदम उठेला है मधुबनी लेल जे सब सोचो नहीं सके। तो भैया एक बात बताइए, जो ये आइडिया कहाँ से आया? एक्चुअली हम मसाज करवा के आए हैं, आप कहीं गए हुए थे बाहर, अभी आए हैं, तो बताइए आइडिया कहाँ से आया आपके? ये एक्चुअली में आइडिया है क्या कि आप भी जुड़े हुए हैं फिटनेस इंडस्ट्री से और आपको पता है कि मधुबनी में जिम का तो फैसिलिटी लोगों के पास है ही। डाइट वगैरह भी लोग अपना हिसाब से मैनेज कर लेते हैं, लेकिन लग रहा था कि ये एक पार्ट था ना जो रिकवरी का जो पार्ट है, क्योंकि आपको पता है कि जिम में रिकवरी भी एक बहुत बड़ा पार्ट है, बहुत बहुत जरूरी है। तो जिम में क्या, कोई भी आदमी जो जिंदगी में जी रहा है, हाँ। जो जिंदगी जी रहा है, सबको रिकवरी चाहिए। रिकवरी सबको चाहिए। तो ये चीज़ का कमी खुद महसूस हो रहा था सबसे पहले, क्योंकि हम भी रेगुलर अपना वर्कआउट हाँ। करते हैं, तो फिर हो रहा था कि ये चीज़ कमी है मधुबनी में, तो इस पर काम किया जाए। तो काम किया जाए तो काम करने के लिए तो पहले पता करना होगा कि हम, चूँकि ऐसा नहीं कि कुछ भी ला करके दे दे, बेस्ट चाहिए, बेस्ट चाहिए, तो इसके लिए हम रिसर्च किए, 4-5 जगह विजिट किए, दिल्ली गए, नागपुर में गए, अमरावती एक डिस्ट्रिक्ट है महाराष्ट्र में, वहाँ गए, झारखंड में रामगढ़ है, वहाँ गए, जहाँ जहाँ ये चीज़ें चल रही हैं और जहाँ इंस्टीट्यूट है जो ट्रेनिंग देती है उस जगह गए। सबसे पहले हम खुद ट्रेनिंग लिए ताकि मेरे पास जानकारी होगा तभी हम अपना फौज तैयार कर पाएंगे। तो वहाँ लेने के बाद वहाँ से एक झारखंड से एक लड़के को हायर किए जो उस इंस्टीट्यूट में काम कर रहा था, और एक हमारे पास एक ट्रेनर थे, उनको ट्रेनिंग दिलवा करके सारा कुछ, तब जा करके हम लोग यहाँ ये चीज़ स्टार्ट किया। एकदम प्रोफेशनल तरीके से रन करना है इसको। जी, जी, मतलब ऐसा नहीं हवा में कुछ भी नहीं, नहीं। हालांकि हम आके अखन करवा लेना है अपन मसाज एंड बेस्ट मसाज के लाए वीडियो में यहाँ से देखने हुए। तो नवनीत भाई एग्जैक्टली यहाँ का कोई कॉन्टैक्ट नंबर होगा तो हमको दे दीजिएगा, कुछ भी हो ऐसा तो जी, जी, बिल्कुल। वो जो हम मेंशन कर दे लोगों को। और हम आ सके बता दीजिए, इससे पहले मैं दरभंगा जाए पड़ल रहे, दरभंगा दूर से एहन सुविधा नहीं दरभंगा गेल रहे, वो एते दूर पड़े छै। एकर मधुबनी में वॉटसन लग भेट रहल है और एतऽ और बहुत तरह के सुविधा छै। अहाँ जहन लेबै ने मतलब हम इनकर जे छै ने ई एकरा हम लगा दै छी अहाँके वीडियो में, कमेंट में से ओपन कऽ देब, ई देख सकै छियै सबटा। एते तरह के मसाज थेरेपी सेंटर में एते तरह के चीज भेटै छै। तऽ ई अगर मधुबनी में भेटतै तऽ हम अहाँ दरभंगा पटना किए जेबै, चीज ई छै। और एकदम सिस्टमेटिक वे से छै, कोनो ई नहि जे किछु अहाँके गन्दगी भेटत या एना ओना किछु नहि, एकदम प्रॉपर तरीकासँ छै। बस हम नवनीत भाई लग आयल रही और अहूँ सबसे अनुरोध करब जे आबी और एक बेर ट्राई करें। एक और चीज़ देखे हैं अभी आपके एक वीडियो में कि आप भी अपने जिम का इनोवेशन इनोवेशन कर हाँ, रहे हैं। तो बढ़िया चीज़ है ये। हाँ। और सबसे बड़ी बात है कि शहर में, बीच टाउन में किसी चाय का सुट्टा का दुकान कोना कोना पे खुल गया है, सिगरेट और चाय का, तो हम लोग क्यों नहीं कर सकते हैं इस चीज़ को इनिशिएट, आगे क्यों नहीं बढ़ा सकते? नहीं, अब शहर में तो फैसिलिटी दे देना कोई चीज़ करना बहुत बड़ा, लेकिन गांव में इस तरीके का स्तर लोगों को प्रोवाइड करना, आप इतने बड़े स्तर पे लोगों को ये चीज़ दे रहे हैं, ये सोचना ही बहुत बड़ी बात है। अगर अच्छा लगा काफ़ी, और उम्मीद करते हैं काफ़ी लोग आएंगे आपके पास। जी, जी, जरूर देख के निश्चित आने चाहिए। जी, जी, जरूर। Thank you.